नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। सरस्वती कैंपसक स्वतंत्र विद्यार्थी यूनियन सभापति बिना मगर निलंबन में प्रकाशित समाचार प्रति असंतुष्टि जनबैत पुलिस सिराहाक पत्रकार मिथिलेश यादव के गोली मारा के देलक धमकी। जातीय आधार में नेपाल में संहिता लागू कर खोजलाक कारणे संविधान सभा भंग भेल नेकपा एमाले के नेता भीम रावल के कहब। पर्याप्त पानी नहीं पड़ला के कारण धनुषा, महोत्तरी, सिराहा, सर्लाही लगायत तराईक किसान सब चिंतित। वैदेशिक रोजगारी जायवाला कामदार के स्वास्थ्य परीक्षण करवा लेल नया शुल्क निर्धारण। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के कारणे पूर्व राजा ज्ञानेन्द्र शाह सक्रिय होबा चाहने नेकपा एमाले के सचिव शंकर पोखरेल के आरोप। प्रकाश संघ विवाह केने समाचार सार्वजनिक भेलाक बाद क्रांतिकारी मगर के संगठन के केंद्रीय सचिवालय सदस्य आ क्रांतिकारी स्वतंत्र विद्यार्थी यूनियन काउंसिल नेपाल के संयोजक समेत निलंबन में पड़ल अध्यक्ष हिमाल शर्मा जानकारी देने अछि। एहिसँ पहिने माओवादी पोलिट ब्यूरो बैसार सँ पार्टी अध्यक्ष पुष्पकमल दाहालक पुत्र प्रकाश दाहाल के नेवा राज्य समिति सदस्य सँ निलंबन केने छल। सार्वजनिक रूप सँ प्रकाशक कामकाज प्रति प्रश्न उठेलाक कारणे छानबीन के लेल निलंबन में कयल गेल पार्टी प्रवक्ता दीनानाथ शर्मा जानकारी देने छलथि। प्रकाश 4 दिन सँ पारिवारिक संपर्क सँ बाहर रहल अछि। प्रकाश संगे सरस्वती कैंपसक स्वतंत्र विद्यार्थी यूनियन सभापति बिना मगर के नाम समेत जोड़ल गेल यथार्थ बुझबा में अयला बाद पार्टी दाहाल के निलंबन लगायत कैंपस के सभापति स्वतंत्र विद्यार्थी यूनियन बिना मगर के सेहो निलंबन केने अछि। प्रकाश आ बिना सागरमाथा आरोहण में संगे संगे सहभागी छलथि। तराई क्षेत्रक सबसँ पुरान एवं पैघ कारखाना जनकपुर सिगरेट फैक्ट्री संचालन होबा के कोनो संभावना नहि रहल कहैत व्यवस्थापन एवं मजदूर पक्ष कारखाना सँ मुक्ति देबा लेल नेपाल सरकार सँ आग्रह केलक अछि। पूंजी के अभाव में विगत 1 वर्ष बंद अवस्था में रहल कारखाना संचालन करबा लेल बेर बेर संबंधित मंत्री, मंत्रालय एवं नेपाल सरकार सँ आग्रह केला बादो कारखाना संचालन होबा के कोनो संभावना नहि रहल कहैत व्यवस्थापन एवं मजदूर सब कारखाना सँ मुक्ति देबा के मांग केने अछि। कारखाना में कार्यरत व्यवस्थापन सँ आबद्ध कर्मचारी एवं मजदूर सब के विगत 6 महीना सँ दरमाहा उपलब्ध नहि भऽ सकल अछि। लम्बा अवधि धरि सेहो दरमाहा एवं अन्य सुविधा नहि भऽ सकला सँ सामाजिक एवं पारिवारिक दायित्व निर्वाह करबा मे सेहो कठिनाई भऽ रहल कहैत ओ सब थप सुविधा के मांग करैत कारखाना सँ मुक्ति देबऽ के मांग केलक अछि। एहि विषय में विमर्श करबा लेल कारखाना के महाप्रबंधक हृदय नारायण मिश्र के बेर बेर आग्रह केला बादो कार्यालय में उपस्थित नहि होबऽ महाप्रबंधक मिश्र कारखाना आ कार्यरत कर्मचारी के विरूद्ध रहल स्वतः प्रमाणित भेल कर्मचारी सभक तर्क छलनि। एहि बीच कर्मचारी एवं मजदूर सब महाप्रबंधक मिश्र के बहिष्कार करऽ के निर्णय सेहो केलक अछि। महाप्रबंधक कारखाना एवं कर्मचारी सबके हित के विरूद्ध रहल कहैत ओ सब महाप्रबंधक के कोनो निर्देश आ आदेश नहि मानऽ के निर्णय केलक अछि। मधेसी जनक कार्यक्रम लोकतांत्रिक से हाल ही अलग भेल राष्ट्रीय मधेश समाजवादी पार्टी गठन के मात्र 3टा उद्देश्य रहल समाजवादी पार्टी जनौलक अछि। जनकपुर में आई आयोजित एकटा कार्यक्रम में बजैत पार्टी के केंद्रीय सदस्य रामेश्वर शाह विभेद के उन्मूलन, आत्मनिर्णय सहित के संहिता आ समानता के अधिकार सहित समावेशिता के उद्देश्य के संग पार्टी के गठन भेल बतौने छलथि। पार्टी अध्यक्ष शरद भंडारी के जनकपुर भ्रमण के क्रम में विषय में जानकारी देबय लेल आयोजित पत्रकार भेंटघाट कार्यक्रम में फोरम लोकतांत्रिक के अध्यक्ष विजय कुमार गच्छेदार मधेश हित विपरीत काज केने कहैत बाध्यतावश एहि पार्टी के गठन कयल गेल शाह बतौने छलथि। पार्टी गठन के बाद अध्यक्ष भंडारी पहिल बेर औपचारिक कार्यक्रम के लेल सहभागी होबा आगामी 28 गते जनकपुर आबि रहल छथि। अध्यक्ष भंडारी के लादो बेला में राष्ट्रीय राजनीतिक मुस्लिम जमघट के सहभागी होबा के कार्यक्रम रहल कार्यक्रम में जानकारी देल गेल अछि। जनकपुर से चलयवला बस सभक छत पर सवार भऽ कऽ यात्री सब यात्रा कऽ रहला बादो स्थानीय प्रशासन मुख्य दर्शक पड़ल अछि। जनकपुर से चलयवला बस सभक छत पर सवार भऽ कऽ यात्री सब जोखिमपूर्ण यात्रा कऽ रहला बादो किछु पाई घूस लेबा के लोभ में पुलिस बिना रोकावट बस संचालन करऽ के अनुमति दऽ रहल अछि। मुख्य रूप सँ जनकपुर से जलेश्वर एवं जठी जायवला सार्वजनिक यातायातक साधन सब में यात्री सब के बसक छत पर सवार भऽ कऽ यात्रा करैत धरले देखल जा सकैत अछि। बस के छत पर सवार भऽ कऽ यात्रा करब कानून विपरीत रहलाक बादो एतुका प्रशासन एहि के कार्यान्वयन नहि करबा में पूर्णतः असफल भेल अछि। जनकपुर से जठी जाइत काल ड्यूटी कऽ रहल पुलिसक आगू दऽ कऽ छत पर सवार भऽ कऽ यात्री यात्रा कऽ रहला बादो पुलिस कोनो कार्रवाई नहि कऽ सकल अछि। स्रोतक अनुसार बसक छत पर यात्री राखि कऽ बस संचालन करबा में ड्यूटी में रहल पुलिस बस कंडक्टर सँ 20 से 30 रुपया प्रति ट्रिप लैत करैत अछि। छत पर यात्रा कर रहल बसक कंडक्टर के डरा धमका कर दिन दहाड़े पैसा असूल करैत पुलिस के धरले देखल जा सकैत स्थानीय वासी सब जनौलक अछि। तहिना जनकपुर सँ उत्तर जयबाक क्रम में मुजेलिया में पुलिस चौकी एवं ट्रैफिक पुलिसक उपस्थिति रहलाक बादो पुलिस एवं ट्रैफिक के मजाक उड़बैत बसक छत पर यात्री चढ़ाकर जोखिमपूर्ण यात्रा करवा रहला बादो पुलिस मौन अछि। प्रकाशित समाचार प्रति असंतुष्टि जनबैत पुलिस सिराहाक पत्रकार मिथिलेश यादव के गोली मार के धमकी देने अछि। बेरूपहर होटल विशालक संचालक मारपीट प्रकरण बारे समाचार संकलन कर वड़ा प्रहरी कार्यालय पहुंचल यादव के मोटरसाइकिल पुलिस नियंत्रण में लक सड़क कात में खसौने छल। कियाक मोटरसाइकिल खसौने पूछला पर वड़ा प्रहरी जवान गोली मारे के धमकी देने पीड़ित यादव जानकारी देने अछि। घटना बारे एसपी गोविंद निराला के जानकारी करला बाद वो एखन पुलिस के विरोध में किछो लिखलक आ लिखल गेल त होब सकबाक जे किछो के जिम्मेवारी हम लेब जानकारी देने छल। घटना प्रति विभिन्न संघ संस्था सब घोर निंदा केने अछि। असार महीना समाप्त होबा लगला बादो पर्याप्त पानि नहि पड़ला के कारण धनुषा, महोत्तरी, सिरहा, सर्लाही लगायतक तराईक किसान सब चिंतित बनल अछि। धान रोपऽ के समय में पानि नहि पड़ल आ सिंचाई के समय सुविधा नहि भेलाक कारणे धान उत्पादन में कमी भ खाद्यान्न संकट होबऽ के संभावना रहलाक कारणे किसान सब चिंता में पड़ल अछि। वर्षा होबऽ नहि सकला के कारणे धनुषा, कपिलेश्वर, बटेश्वर, हंसपुर, कटकोला, बक्सौरा, नारायण खोला, ननुपति लगायतक किसान सब आकाशीय पानि के भर में खेती करलाक कारणे वर्षा के अभाव में उत्पादन नहि भेलाक कारणे चिंता में पड़ल अछि। नेकपा एमाले के नेता भीम रावल जातीय आधार में नेपाल में संहिता लागू कर खोजलाक कारणे संविधान जारी नहीं कराइत संविधान सभा भंग भेल बतौने अछि। 118 से बेसी जाइत रहल नेपाल में एक वा दू जाति के नाम में राज्य विभाजन कर खोजलाक कारणे संविधान जारी नहीं करैत संविधान सभा भंग भेल आ माओवादी एहन अवस्था के सिर्जना केने आरोप समेत लगौने छलथि। पार्टी काजक सिलसिला में असम पहुंचल पूर्व गृहमंत्री समेत रहल रावल आई अपन माय आ बाबू के नाम में स्थापना केने धनशोभा रावल जेहनदार छात्र छात्रा पुरस्कार वितरण समेत केने छलखिन। गरीबी निवारण कोष के लगानी महोत्तरी के बेलगाछी अलसिनिया गाविस में सफल भेल अछि। कोष सँ उपलब्ध रकम सँ पशुपालन, व्यवसाय, खेती क के गरीबी परिवार सब एखन आमदनी कर लागल अछि। काल्हि कयल गेल अनुगमन सँ कोष देने रकम सदुपयोग भ रहल आ ओहि स्थानीय बासिन्दा सेहो आमदनी कर रहल कार्यक्रम संचालक पूर्ण बहादुर बस्नेत जानकारी देने छलथि। नेपाल स्वास्थ्य व्यवसायी महासंघ आवा लागल साउन 1 गते से लागू होबऽ जका वैदेशिक रोजगारी में जायवाला कामदार के स्वास्थ्य परीक्षण करवा लेल नया शुल्क निर्धारण केने अछि। महासंघ के अनुसार स्वास्थ्य परीक्षण शुल्क पुरुष के लेल प्रति व्यक्ति 2940 आ महिला के लेल प्रति व्यक्ति 3100 रूपया निर्धारण कयल गेल अछि। सरकार वैदेशिक रोजगार के लेल खोला केने देश में जायवाला कामदार के स्वास्थ्य परीक्षण एखन 2 से 5 संस्था सबसँ भ रहल अछि। स्वास्थ्य परीक्षण स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय द्वारा तोकल गेल ढांचा में हेबाक प्रावधान अछि। महासंघक अध्यक्ष प्रवीण तिवारी वैदेशिक रोजगारी के स्वास्थ्य परीक्षण संबंधी निर्देशिका 2069 सेहो जारी कयल गेल जानकारी देने छलखिन। नेकपा एमाले के सचिव शंकर पोखरेल प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के कारण पूर्व राजा ज्ञानेन्द्र शाह सक्रिय होबा चाहने आरोप लगौने अछि। वो कहने जे प्रधानमंत्री भट्टराई के व्यवहार आ राणाशाही प्रवृत्ति के कारण पूर्व राजा ज्ञानेन्द्र आगू आवत चाहि रहल छथि। प्रेस चौतारी कंचनपुर आई महेन्द्रनगर में आज नाकेने पत्रकार भेटघाट कार्यक्रम में पोखरेल कहलनि जे देश संवैधानिक आ राजनीतिक संकट में फंसला सँ पूर्व राजा सेहो अपन फुर्ती देखाबऽ लागल अछि। वर्तमान सरकार रहल धरि सहमति नहि हैत कहैत तत्काल राजनामा देबऽ के लेल नेता पोखरेल प्रधानमंत्री के आग्रह केने छलखिन। वो कहलनि जे जल्दी से जल्दी राष्ट्रीय सहमति के सरकार निर्माण कर देश के निकास देबाक चाही। कांग्रेस के प्रधानमंत्री के उम्मीदवार घोषणा करबा लेल आग्रह करैत पोखरेल कहलनि जे कांग्रेस यदि घोषणा नहि क सकल त ओहि के विकल्प में एमाले तैयार अछि। काम चलाऊ सरकार के बजट अनबाक नैतिक आधार नहि रहल पोखरेल के कहब छलनि। नेकपा एमाले के वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल कहलनि जे संविधान सभा के पुनर्स्थापना व गोलमेज सम्मेलन दुनू विकल्प तत्काल लेल असंभव अछि। उपत्यका स्तरीय कार्यकर्ता सम्मेलन के काठमांडू में संबोधन करैत नेपाल कहलनि जे पार्टी भीतर के विवादक कारणे संविधान सभा के पुनर्स्थापना कर नहि सकल आ गोलमेज सम्मेलन सेहो निकास के उत्तम विकल्प नहि अछि। एखनुका अवस्था में संविधान सभा के चुनाव सेहो नहि भ सकला सँ राजनीतिक दल सब बीच गंभीर विचार विमर्श क तत्काल नया विकल्प खोजबाक चाही नेता नेपाल के कहब छलनि। मुदा पदमुक्त भ चुकल प्रधानमंत्री पद नहि छोड़लाक कारणे कारणे समस्या थप जटिल भ रहल आ दल सब बीच संवाद होब नहि सकल हुनक कहब छलनि। नेता नेपाल कहने जे दल सब बीच में असहमति बढ़ रहला से पूर्वदाता के सक्रिय करबाक चाही। शक्ति के बल पहुंचला से समय में सबके सचेत हेबा पड़तैक। मुख्य दल सब बीच भेल 5 सूत्रीय सहमति अनुसार आगू बढ़बाक विकल्प नहि रहल सेहो नेपाल के कहब छलनि। पूर्व राजा संग विगत में कोनो समझौता नहि भेल दोहराबैत नेता नेपाल यदि सहमति भेल अछि तऽ सार्वजनिक करबा लेल पूर्व राजा ज्ञानेन्द्र के चुनौती देने छलखिन। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई कहने जे आर्थिक समृद्धि आ रोजगार के विकास करबाक कार्यक्रम सरकार आन लागल अछि। बेरोजगार युवा सड़क संस्था राजधानी में कयने बेरोजगारी के विषय में प्रधानमंत्री संग कयल गेल अंतर्क्रिया कार्यक्रम में ओ कहने जे अपने आना चाहने जनमुखी बजट आबि गेल तऽ ओकर श्रेय एकीकृत नेपालवादी के मात्र भेटतै कहि अन्य दल सब एखन विरोध कऽ रहल अछि। बर्दिया के व्यवसायी एवं समाजसेवी मानबहादुर खत्री के निधन भ गेल अछि। बर्दिया उद्योग वाणिज्य संघक अध्यक्ष के रहल खत्री के इलाजक क्रम में बीतल राति दिल्ली में निधन भेल छलनि। श्वास प्रश्वास सँ पीड़ित खत्री के काठमांडू में इलाज संभव नहि भेला पर दिल्ली रेफर कयल गेल छलनि। खत्री के शव आइए नेपाल आबि चुकल आ कर्णाली नदी में संस्कार करबाक तैयारी भ रहल जनाओल गेल अछि। महोत्तरी जिला के धमौरा से चेक जांच के क्रम में पुलिस 3 गोटे के हथियार सहित पकड़ाव केने अछि। इलाका प्रहरी कार्यालय लोहरपट्टी के सही राम सेठी यादव के कमांड में चेक जांच कर रहल टोली हथियार सहित धमौरा 6 से 3 गोटे के पकड़ाव केने अछि। एम्हर पकड़ाव करबला में धमौरा 1 रहनिहार 24 वर्षीय जुमन कवाई, 22 वर्षीय तैसिक शेष आ बिजलपुरा 1 रहनिहार 30 वर्षीय नागेन्द्र मंडल रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जनौलक अछि। ओकरा सभक संग पुलिस एकटा नलकटुआ आ ताहिमे प्रयोग कयल जायवला किछु गोली सहित पकड़ाव केने अछि। ओ सब आवश्यक अनुसंधान के लेल जिला प्रहरी कार्यालय में राखल गेल अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 36 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। सरस्वती कैंपसक स्वतंत्र विद्यार्थी यूनियन सभापति बीना मंगल निलंबन में प्रकाशित समाचार प्रति असंतुष्टि जनबैत पुलिस सिरहाक पत्रकार मित्रेश यादव के गोली मार के देलक धमकी। जातीय आधार में नेपाल में संहिता लागू करब कारणे संविधान सभा भंग भेल नेकपा एमाले के नेता भीम रावल के कहब। पर्याप्त पानी नहि पड़ला के कारण धनुषा, महोत्तरी, सिरहा, सर्लाही लगायत तराई किसान सब चिंतित। वैदेशिक रोजगारी में जायवाला कामदार के स्वास्थ्य परीक्षण करबा लेल नया शुल्क निर्धारण आ प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के कारणे पूर्व राजा ज्ञानेन्द्र शाह सक्रिय होबऽ चाहने नेकपा एमाले के सचिव शंकर पोखरेल के आरोप। एहि संग आजुक जानकी समाचार एते सम्पन्न होइत अछि। काल्हि भोर जानकी समाचारक संग उपस्थित रहबे करब। ताधरि के विदा चाहब। नमस्कार, शुभरात्रि।